आइ अर्थात बृहस्पति दिन भोरेसँ सोशल मीडिया सहित विभिन्न वेब मीडिया प्लेटफॉर्म पर एकटा खबरि मिथिला प्रक्षेत्रक लोकके डरबैत रहल। खबरि ई जे मधुबनी जिलाक जयनगरमे भेटल कोरोना वायरस के संदिग्ध। उक्त खबर के अनुसार कोरोनाक संदिग्ध पड़ोसी देश नेपालक खजुरी महुआ निवासी शिव कुमार आ राजन पासवान बताओल जा रहल छल जे अहमदाबादसँ नेपाल घुरि रहल छल आ अचानक तबियत बिगड़लाक बाद कोरोनाक संदिग्ध मानि ओकरा पहिने जयनगर अनुमंडल अस्पताल आ तकरा बाद मधुबनी सदर अस्पताल में जांच हेतु आनल गेल। वायरल खबर अनुसार दुनू संदिग्ध के सैंपल लेल गेल। सैंपल रिपोर्ट अयबा धरि दुनू संदिग्ध के निगरानी में राखल जायत। मुदा एम्हर मधुबनीक सिविल सर्जन प्रेस विज्ञप्ति जारी करैत उक्त खबर के अपवाह करार देलनि। जारी विज्ञप्ति अनुसार उक्त दुनू संदिग्ध के जांच कयल गेल आ तखने अस्पताल सँ छुट्टी सेहो कऽ देल गेलैक। जांच में दुनू के स्वस्थ होबाक पुष्टि भेलैक अछि। कोरोना वायरस सँ सगर दुनिया परेशान अछि। एहन में जागरूकता आ बचावे टा इलाज छैक। मुदा एहि बीच में अपवाहक आगि नहि पसरय सेहो हमरे अहाँक फर्ज अछि। तें मामलाक गंभीरता के बुझैत समदिया डॉट कॉम आग्रह करैत अछि जे सतर्क आ सचेत रही, जागरूकता पसारी, अपवाह नहि। समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी,